कथी कहैत रही भौजी? देखियौ, कए दिन से सोचै छी जब घर के अहाँ सदस्य छियै तऽ कोनो बात अहाँ से नहि बतियेबै तऽ ककरा से बतियेबै? अरे अरे, बड़का भैया के दुख हमरा से देखल नहीं जाइ छै। कपड़ा लत्ता सब हम सब भावो भऽ के धो दै छी, छोटकियो अहाँके घरोवाली धो दैया, हमहूँ धो दै छी। भैया फोन करैया ओतऽ से बाहर से जे नीक जकाँ देखियै अही भैया के नहि जे भौजी छी तऽ की जानो धोचिया के नहीं बियाह करऽ के रही, नहीं कहितियै, लेकिन प्याज वाला संगे जे भागि गेलै भैया के छोड़ के निकलकै। आ कहलियै कि कोनो लड़की देखतियै, अहाँ फटलो पुरान होइतियै तऽ बियाह करा दितियै भैया के। सुनू, दुख नहीं देखल जाय। ककरो लड़की बोझ होइ छै जे ककरो हाथ धऽ के थमा देतै हेरा गेरा के? ठीक छै। अहाँके घर वाला कहै छै अपन बियाह भऽ गेल, जा कमला ये कहियौ तऽ। ये भौजी, भैया के कहै छियै हेरा गेला। है हाँ? देखै छियै कतौ फाटल पुरान हेतै तऽ व्यवस्था लगा देखियौ, देबै। हम लेकिन एगो कहावत कहलियै या तऽ कहै छै आधा नसला बाटा के सूफ हसलक चालन के देह अपने भाता को छै। एना केना मिल जेतै? हाँ? एना मिल जेतै? अहिना पड़ल छै कि कतौ? एना कहियौ, अहाँ चाहै छियै जब जब बड़का भैया के बियाह नहि होय, ओकर संपत्ति बनि जेतै तऽ हमरा समझियौ ना, चाही। हमहूँ नहि समझाबै हाँ? छियै। भौजी के बात ना, दीदी के बात सुनियो ना, काम ना काम ओहि भौजी ओहि कहै। ओहि चक्कर जेना अहाँके कनिया भेल, धिया-पुता हुअ वाला है, जेना हमरा छी तेना तहिना तऽ सोचबै ना कि बड़को भैया के भागि गेलै, भागि गेलै तऽ दोसर बियाह नहि ठीक होतै। छै, कतौ हम व्यवस्था लगबै छियै, कतौ शादी करवा देबै। अब लगनो बीत गेलै, अब अगले साल ने देखबै। आइ तऽ खाहू नहि एलखिन अभी तक ले। सुनो ना कपड़ा दीदी, उपड़ा- ठीके कहै। ए, तू तो की बजै छै गे? की समझलियै? हियाँ के कमाए वाला के अथी हो या तू आउ सब रे, बैस, बाहर में बैठ के की करै छै? हैं, खाय ला ला ना भैया, हिनके बारे में अभी रहलियै गप करैत। हिनकर टेंशन तऽ सबके है एहि घर में। ला ला, टेंशन नहि कनि तऽ केना नहि कनि टेंशन एते हेतै? टेंशन तऽ हमर दियादनी मरि गेल रहती धोती के जलमन तैयो नहि रहती, जे प्याज वाला के संगे भागि गेली। एते अच्छा सुन्दर छोड़ वाला ना, भागि कनि गेल। खा ला ला ना, बात खत्म करना ला। खाना हाँ, ला। खाना झाँप देने छियै। कहलियै ने भैया, हिनका लेल हमरा सबके टेंशन छी। एगो लड़की नैना में हम अपना देखलियै, हमरा मौसी ओतऽ के छी, तऽ कहलियै बियाह कऽ लियै तऽ ओकरा 5 गो बच्चा छै आ मनसा छोड़ के भागि गेल छै। कऽ लेथिन? करबा बियाह? बियाह हाँ कऽ ले। हाँ? पाँचो बेटे छै लेकिन जुआन जुआन। तऽ जुआन जुआन बेटा तऽ ओ कऽ मुँह नहि लेबै लगैया। भैया, बड़ी नहि अच्छा तऽ की रहतै। होतै? आब उपजायल खेत मिल गेल, आब तऽ की चाही ओहिमे? वो कऽ लेबै बुआ रौ, कऽ हाँ लेबै, कऽ लेबै। ओहिमे दूटा बेटा हिनका से दू दू महीना दू दू साल के जेठे होते। है, तब केना भेलै? हैं? देखियौ। अच्छा की होतै? तऽ बाप जेठ का हेतै तब? नहि नहि, होइ छै, होइ छै। कोनो कोनो नहि देखै छै, कोनो कोनो खेत नहि में जे कहै है बाप से जेठ हेतै, बाप जेठ नहि कहतै? देख देखथिन भैया, एहन नहि करत, एहन नहि करत। हम जे कहै छियै सएह करत। समझल? चलो खाना दै छियै। चलो ना खाना। की भेलै रे? साठो है, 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 थम, थम। की भेलै? की भेलै? कोदारि छोड़ दे। केकरा? की भेलै? की भेलै रौ? की कऽ देलकै ये? बकरी का बच्चा हमरा से नहि। ए, सुन ना, ए, ओ साइकिल, उ साइकिल जो आवे, जो साइकिल वाला मारलक, हम कहाँ मारलियै? भेलै की? बकरी के प्राण के मुँह से गेले कि गाय से गेले? कथी खस्सी के मार देलक? खस्सी के मार देलक। आ भैया हो, हाँ? आ खस्सी के जे ओ प्राण ओकर गान माखे के गेले कि मुँह माखे के गेले? अरे बबला हे, ओकर खस्सी छै, गान में प्राण छूटल का मुंह में, हमरा से कोन मतलब? हमरा भैंसुर के कोन फसाबे वाला मोह? हाँ हाँ, हम हमें छिपलियै, हमें ए, छिपलियै। मार नहीं, चुप है, मार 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 मार। मारिया देखली, पूछो। देखली, गलत बात छै, गलत बात छै। हमें छिपलियै रौ। रुको रुको, हाँ, रुको ना, रुको ना, रुको ना। हाय। भैया भैया, सुना पूछो। सही में पीछा गेलै या की पीछा गेलै या? तें तोहर मुँह लटकल छल आबै काल में हो। ना हाँ, डाँड़ खोल के मार खाए पर जे लागल छत से पाई कौड़ी दऽ के पठा देथुन नहीं सरदुआ सबके। कनि अहाँके दे देली रहे काल्हि खुना। आ मारतै, मारतै नहि तऽ मोट मोट मुंगरा से तऽ हम सब कोनो अथी हिनकर तऽ मारो ना, ओ सब हम कथी सब मिटी कोनो करे, भौजाइ मारो ना। छियनि जे चुतरा सेक देबनि? नहीं एना छोड़ कनि देबै। सुनू ना, हाँ। काल्हि जे भाड़ा मार के रहे, पैसा अहीं के देले रही ना? आ, सुनू, अहाँ सुनू। सब कथी खुशी फुसुर करै छियै? किया ना? हाँ, पहिले जे हमर खस्सी के जान गेल है। ठीक है, ठीक है। हाँ? एहन करू, पाई कौड़ी लऽ के ई सब मैनेज कऽ लिअ। पाइ कौड़ी से मैनेज नहि होय वाला छै। एना कहीं गाड़ी चलेलकै ग? 200 टका हमरा लेबो, जते पाइ देतै देखियौ, 200 टका जहिया हमरा से दिअ, हमर हमरा बता दियादनी देलियौ, घर उड़ारि आके बता गेलै देलियौ। की, जहिया से हमर दियादनी उड़ारि गेलै तहिया से हमर भैंसुर अपना होश में नहि छै। उड़ि गेलै? केकरा जोड़ि गेलै? प्याज वाला के साथे भागि गेलै हो। प्याज वाला के संग भागि गेलै? तहिया से किया तऽ कनि हमरा सेला दर्द नहि होइया, कुहुक नहि उठैया कते भैंसुर लए। अरे बाप रे बाप। पाइ कौड़ी लऽ लिअ, छोड़ दियौ भैया, उठल। भैया, पाइ लऽ के आइ के जे पैसा देतो ना ओमे से 200 टका हमरा कमीशन दिए रहे। घर बता देलियो ना, रास्ता बता देलियो। पाइ दऽ दऽ भैया, पाइ दऽ दऽ। भाई से अपन विचार बौआ की करबही, लग एकर दिमाग के हालत ठीक नहीं छै, लऽ दऽ के निपटा, चल घर, बात खत्म कर, चल। तऽ हम अपना छोटका भाई से पुछली गा कते पैसा होलो? खस्सी के दाम होइ है 10-12 हजार, वएह दऽ दियौ, हम सब चलि जायब। पर पंचायती पुलिस 12,000 के खस्सी, तब तो 2,000 हम लेबो। ठीक है, पैसा ले ले, पैसा। कनिया हाँ। ई सब हमर डाँर तोड़ देलक। हाँ, हम की भैया शुक्र मनावत की डाँरे तोड़ देलकै ना, आ दोसर रहिती तऽ गाँरो तोड़ दितियै। पैसा दऽ देथुन। चलो चल पैसा दियो। गोसा पर पकड़ैते तऽ बहुत कुछ हो जेतै। अच्छा, चलो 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 चलो। बौआ सुन ना, जहिया से कनिया हमर भाग गेल ना तहिया से हमर माथा नहि काज करै। भैया हो, शुक्र करियो कि हम घर बता देलियो तो खाली मार खाली, ओ तो पकड़ा जेती तो तोर तो गांठ से लेके ऊपर तक सब तोड़ देती। जाओ ना, जाओ, हमरे जाओ। से चलू हमरा चलू। जे पैसा 2 पैसा चलो घर पैसा के आ जा, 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 पैसा आ जा। जाउ ना तऽ खेल ना की भेलै, जाउ ना। संदूक में से पाइ दियौ ने, कम पड़ि जेतै। सवा दू आटा प्यास में राखै छी, जो ना। तीन पैसा मोगिया हमरो। मौगी देखी के खांसी पीच के चलि आयल छलैया। अकरे कहल जाइ छै कि खांसी में खांसी मार घरबैया खाए, आ हत्या ले ले पाहुन जाए। ई बोहक पता के मौगी नहि छी, भांग खा लै छी एते एते। हमर भैंसुर मौगी प्याज वाला के संगे चलि गेलै। हाँ, हमनी के पतो न चले कि कथी कऽ के आयल छै। वएह ने, खांसी कहै छै हई मोट के खांसी के मार देने छलैया। आ कि तनी मुँह छोड़ के गाने में परा निकलल छलैया। चाची देखिए की भेलै।